उखाड़ले नहि छै। उखाड़ियो ने कहै छल अहाँके माय बाबू उखाड़े लए तऽ जाय नहि देखू ने। हँ, अहिना के उखाड़ू आ झाड़ू अकरा एना कहे की भेलियै? ओहिमे देखू ने कते टाका चाली छै गो, ओ बाउ। ओ बस, चालियो से डरतै। देखी तऽ हमरा बुते ई काम सब नहि हाथ करल, घर चलू। तऽ ई के करतै? ओ जन लगा के करा लेब, चलू ने। जन के जे छै से हम जे रोबै रोबै कहूँ एते डरलै ह। सुनू कहै छी रोबै, कहियो खेत गेल रहियै कि नहि गेल रहियै? नहि, हम कहियो हम नैहरामे तऽ हम अपन खेत पाए टांग नहि दै छलियै गो। तेना तेना करै छै, हमरो सुनू ने, डरा सुनू देलक। कथी कहै छी हमे? कथी कहै घर छी? चलू आ ओ छोटका पैसा कमाबै छै ने, दिल्लीमे छै ने, आ ओकरे पैसा लगा कऽ अपन खेती बाड़ी सेव करि लेब। अपना आरके दुनू गोरे घरमे रह। बोलू अहाँ जन तनके देखै लए आयब खेत, बुझलियै? आ हमरा नहि कहब आबै लए, हमरा बुते नहि आयत खेतमे आबल। जन लगा कऽ करबै, जनके बनि दऽ देबै, ताहिमे से उपजतै तऽ हमरा बचतै कथी? जतने बचतै नहि बचतै तऽ कीन कऽ खेबै। आ पैसा कमाइते छै तैयो अहाँ टेंशन लै छियै। आ ओ की करतै पैसा? ओकरा कोनो घरवाली छै? देखियौ ने, उखाड़ू ने, उखाड़ू नहि ने। नहि नहि, हमरा बुते नहि हैत, हमरा बुते नहि हैत। एतऽ यऽ, एतऽ नीक बात कहि रहल छी। अपन जन तन लगा कऽ करबै। ओ छोटका जे छै ओकरा नहि बियाह छै भेल, नहि बेटा बेटी छै, नहि घरवाली छै, कतहु कुछो नहि छै। ओ ककरा लए कमबै छै? अपने आओर लए कमबै छै ने। ओकरासँ कते जे छै हम लेबै? हरदम हर महीना कुछ ने कुछ मांगिते रहै छियै, दैते छै। तऽ कथी अनका के दै छै कि अपने के दै छै? ओहो ने हमरा ओकरा फोन हिसाब करू लेतै कहियो। बुझलियै? मोबाइल आर पर रखने छी, ओकरा फोन करू आ कहू पैसा पठा। तऽ अहाँ जे जे कहबै से सब हम करियै? मर तऽ हमर कहल नहि करबै तऽ ककर कहल? दोसर मौगी के कहै लए कहल करै लए से जेबै? तऽ हम नहि कहलहुँ। तऽ नहि करलू तऽ फोन करू ने, फोन करू। हमरा बुते नहि हैत ई बिया उखाड़ल आ धान रोपल, बुझलियै ने? ई हमरा जे छै हमरा चीज शोधि कऽ राखि देतै। जे चीज नहिरामे कहियो नहि केने छियै ओ चीज हमरा एतऽ आबि के जानै छलियै यहाँ जे हम ई काम करबेबै तऽ हमरा नहि लबतियै यहाँ खेत। हम जे बुझतियै ने एहन कनिया हेतै, बाप रे बाप, हमरा तऽ हगा कऽ खा लेलक। करू नहि ये। लगबै छियै, रुकू ने। बा, एक नंबर के भोथर छै, कुछो ने काम के ने काज के, दुश्मन अनाज के छियै लेकिन ना। हँ ये उल्टे हमरा कोन एकटा तऽ बिया उखाड़ल नहि अहाँके चाली धरैया अरे तऽ जोत बिया किए धरैया। उखाड़बै? जब कमाइते छै तऽ हम बिया किए उखाड़बै? जन छै ने, जन लगा के खेती आ बाड़ी तऽ करबै। बेसी कमा लेबै तऽ की दिक्कत हैत आ एगो अहाँके? बात कहू तऽ, अते नीक छियै हमे, अहाँके नहि देखाइ दैया? कम से कम दोसर गोरे के घरवाली जे रहती एते सुन्दर तऽ ओ कहतियै कि हमे माथ पर उठे ने रहबै, लेकिन अहाँके तऽ सोहो नहि यऽ। नीक छै तऽ की आँय? करी, धोइ धोइ चटियै? आ धो धोइ धोइ कथी लए चाटबै? कमाबै लए तऽ देहमे घुनाठी पकड़ल नहि तऽ धोइ धोइ कतऽसँ चाटबै? हम जे छै खेत मे एलियै काम कर, कहलियै चलू संगे दुनू। ए बेसी भाषण नहि छोड़ू, ओकरा फोन करू आ कही पैसा पठा, खेती बाड़ी करू, अपना आरके घर चलू। ओते भाषण छोड़ैके हमरा नहि छै। बाप रो बा, नहि मरियै छोड़तै तखन जान। अहाँके फोन नहि लगल ये? लगबै छियै, ठीक रहू ने। हेलो। हेलो बौआ रौ। हाँ, गोर लगै छौ भैया गौ। अच्छा, खुश रह, खुश रह। कतऽ छी बौआ रौ? हम तऽ चलि आयल छौ कनि जंगल घुरे के लेल। अच्छा। काल्हि ट्रेन पकड़बौ, एबो घर। ठीक ठाक छी ने? हाँ हाँ, ठीक छियै। अच्छा, कहलियौ की हाँ हाँ से कनि पैसा और भेज देती, खेती बाड़ी में खाद बीज और के छलै दिक्कत पैसा के। रुकू ने ये, तऽ बाद में बात। अखन तऽ समस्या छौ पैसा के, हम ताहि दुआरे घर आबि रहल छौ, बैठारी भऽ गेल छौ ने। तऽ कनि पैसा भेज देती तऽ पहिले ओकरा कहू ने सामान खरीद ले। घड़ी आबिते छी तऽ हमरा लए सामान हैंड बैग एकटा खरीद लेतै, बुझलियै ने? आ साड़ी कने खरीद लेतै। हेलो। हाँ सुन न बुआ रौ। हाँ भैया। भौजी कहै छौ हाँ हाँ से हमरा लए एगो हैंड बैग कीन ले ल। अच्छा। साड़ी और सैंडल और, बुझली? हम व्हाट्सअप कऽ देबो लिस्ट। आ लिपस्टिक। अच्छा। लिपस्टिक जे ओकर हेतै ने सामान सब से कहबो, व्हाट्सअप कऽ देबो। हाँ हाँ से सब लए लिह। हाँ। आ एगो कहै छै कि लहंगा लेबै, बुझली? हाँ गो। से लहंगा एगो बढ़िया लऽ लिह। हाँ। हाँ, आ पैसा बेसी खर्चा नहि करिहे, बच्चाइयो के आबै छौ, घर पर काम छै पाइ के। ठीक छै, ठीक छै। बच्चाइयो कथी ओ कह काल्हि एतै कि कहिया एतै कि नहि एतै, ओकरा ताले कोन पैसा पठा देतै? ओ आबिए रहल छै तऽ आब कते ओकरा तंग करबै? एतै नहि एतै की पूछि लियौ तऽ। पक्का आबै छी ने बुआ काल्हि? हाँ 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 हाँ, पक्का आबै छौ। आ नहि आ टाइम लगतौ आबै मे तऽ पैसा पठा दही। ना ना, हम काल्हि आबै छौ। ठीक छै, ठीक छै, ले आ तऽ। ठीक छै। ठीक छै, ले रखै छियौ। ठीक छै, रख। अहाँके काम भऽ गेल ने? आब मन खुश यऽ ने? मन कथी खुश हेतै? आब ओ जखन एतै तखन खेतमे जन लगा देबै। अपना आरके घर चलू, काम नहि करबै खेतमे, घर चलू। सबटा जने लगा के करते अपना जे छै। बाप रे बाप, जेना कते बड़का बाप के बेटी रहे, जन लगा के ओतऽ करबै तऽ छलै। हम कथी छोटका बाप के बेटी देखाई दै छी अहाँके? एक रत्ती देखे में भगवान सुंदर की बना देलकै? एक रत्ना सुंदर। लोक एक रत्ती सुंदर रहै छै ने तऽ ओ कहै छै हम धरतीमे टांग नहि रोपियै। हमरा तऽ यहाँ ई थाल खींचमे आनि लेलियै। घर चलू, अहाँके बहुते भाषण भए गेल, चलू। पकड़ू मोबाइल। चलू। आब घर पर जाकऽ अहींके गामे गामे जाकऽ जन के लेल कहऽ हम पड़त। घरमे बिछना तिछना लगायब, हम सुतबै आओर हम कोनो काम नहि करबै। चलू। जन लऽ के जेतै? जन लऽ के पुरखा। जहाँ एतै तऽ ओ जेतै, कथी करतै? कनिये बिरार रहि गेल छलै, एते खतम कऽ लेतियै। हमरा जन बुते नहि कतबे तऽ लए बिरा करै छै। राशिरा। चलू, घर चलू। चलू, जे करियै अहाँ। अयो, चलू ने। टांगो नहि धोअ देबै? घरमे धोअब। बाप रे बाप, थाकि गेलियै भैया गो, भौजी। बाप रे, गेटो टेटो बंद करके कतऽ कहाँ चलि गेल छै। थाकि गेल छियै, आब ककरा से पुछबै? कते रौदा छलै। घरो हम दुआर कहै छी मे खेत नहि लऽ जाउ, तब जबरदस्ती लऽ जाइ छी। अरे बौआ रहो। भैया, गोर लगै छौ। चलि गेल अच्छा छै। खुश गोर रह, लगै खुश छी रह। भौजी। नीके रहो, नीके रहो। ठीक ठाक छियै ने? हँ, ठीक। अच्छा हे, हम बड़ी आशा लगेने रहियै, तू कहली हम आबै छियै, तोरे हँ। आशा मे रहियै। केहन संजोग मिल गेलै, तू एलियै, हमहूँ चलि एलियै। भैया, ई लिअ भौजी, फेरन लवली। अच्छा, हमरा अच्छा, आओर सब ठीक छौ ने? हँ, आओर सब बढ़िआँ अच्छा छै। कहलियौ कि हमरा जे छै कनि पैसा लाब तऽ जल्दी, हम जाइ छियै बाजार, खाद लाबै लए जेबै, खेत मे जन छै। हँ। हम एते दूर से एलियै भैया, भूखल पियासल छियै, कम से कम एक गिलास पानिओ तऽ पूछती। हरो बौआ, अखन घर एलही ने तऽ तू हैया भौजी छौ घर पर, पानि देतौ, खाइ लए देतौ, आराम करिह। तब हम खाद लाबऽ जेबै, कनि दऽ ने दे पाइ। कथी पानि देतै? कोनो मेजबान छी अहाँके पानि देतै? अपने घर के लोक छी, अपने से लऽ लेबै ने। तऽ कम हमरा से आरके कम मरि जी के खेत ला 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 से पैसा ये। ला, हम बाजार जायब कनि। पैसा कौड़ी आब हमरा नहि छ, बुझल? बाहर मे आब हम बैठारी भऽ गेल छलियै 2-4 दिन, ताहि खातिर तऽ हम घर चलि एलियै आ तोरा पैसे तऽ पैसे ये के लगल दुइये छौ। चारि दिन बैठारी भेल छलियै, कोनो सब दिन तऽ यहाँ नहि भऽ गेल छलियै। अखनी जे खेतीमे खेतमे खादमे अथी खेतमे जे खाद देतै, पानि लगल छै, वर्षा भेलै तऽ खाद मारतै, तऽ यहाँ पैसा देबै ने? आँय रौ, तोरा आशामे हम चलियै, तू एबही, तू कहने रही आबै छियै, तऽ हम आशामे रहियै कि आबि जेतै तऽ हमर खेती आब भऽ जायत। हँ। खाद ताद लाबि लेबै, जौन के पाइ आओर दैके छै आ पाइ मांगै छौ तऽ किछु पाइ नहि छै। तऽ पैसा तऽ हम ओतऽ से कमा कमा भेजिए दै छलियौ जे तू जौन के दही आ कमा। आ आइ 15 दिन लऽ कऽ जे नहि भेजली तऽ ओ 15 दिनके पैसा की भेल? आ तब मुँहमे जाबी लगा कऽ लोक रहतै जे दूगो धिया पुता छै, दू प्राणी छियै, कतऽ से अच्छा हेतै? जाबी लगा के रहतै लोग। आ ई जे ई कथी छियै ई? ओ तऽ ई घड़ी कथी छियै? छियै। तऽ घड़ी ई छियै। घड़ी छियै? कते के घड़ी छै? 22,000 के। 22,000, माने 22-22 हजार के घड़ी पिन्हतौ तोहर बहुरिया? आँय, तोहर बहुरिया? हम अहाँके कोइ ना, ओ हमर घरवला कमाबै नहि छै जे हम ओकर कमाइके 22,000 के घड़ी नहि पिन्ह सकै छियै? अहीँके कमाइके पिन्है छियै? तऽ बाहर से कमा के हम भेज दै छियै तऽ ककर कमाइ के? तू जे बौआ 25,000 के पिन्है छी से नहि देखै छी? तऽ तोरे कमाइ दुनू प्राणी के, ओतऽ खून पसेना चुआ के पिन्हत छियै हम ई अरे घड़ी तू कमाइ। महगा अहाँ नहि खून पसीना पीसी। कमेलियै जाहि दिनमे हमरा आरके पोसलू पाललू, धरतीएमे सटल छली तहिया, तहिया हमरा आरके खून पसीना नहि बहलै? अच्छा, अहाँके ताहि समय मे बियाहो शादी नहि भेल छल आ अहाँ हमरा पोसलियै पाललियै ने? हँ, देखू ये। अहाँ दुनू गोरे के मन मे की यऽ से हम पूरा बुझै छियै। की छै ये? की? की छै मनमे? आ तोरा मनमे की छौ? हमरा मन मे की छै? आब हमरा कुछ नहि। कुछो नहि तऽ आब कथी? हमरा पूरा पूरी हिसाब चाही। हिसाब चाही? हँ। आ ये। अरे तू आइ हमरा से हिसाब लेबही आब रे? लेबै ने। ये कथी के रे हिसाब गधा रे। चाहिए? तू हिसाब लेबही हमरा से? एतेटा भऽ गेली तू? या मौगिया हा मरद अरे बरद तू- बगर खसुआ फौती वाला छै। आइ ई देखै छी हिसाब मांगे छै। आइ हमरा से हिसाब छेबे लेबही नहि तू? करत, हिसाब मांगे छै ह। हिसाब नहि लेबै हम। कथी के आब हिसाब दूध लेबै? पिया धिया पुता रहलियै। रे हँ। तोहर की कहै के मतलब छौ? भी नहि के मन छौ? देखी। हँ तऽ तो नीके तोरा बात कहै। मन मे छौ ई, ताहि दुआरे तू बजै छी जे भीन है के मन छौ। हमरा मन मे नहि छै ई तऽ सब। तू हिसाब वाला गप किया लौली? हिसाब मांगबे नहि करती यहाँ। हिसाब किया नहि लेबू तोरा से? एते दिन जे तू दै छी तकर बाद तू हिसाब मांगि रहल छी कि हम घर मे खर्चा करै छियै, खेती बाड़ी मे लगबै छियै, कनिये खर्चा नहि होइ छै? तू कनिये हमरा हिसाब मांगै छियै? 12-12 24-24 हजार के घड़ी तोहर बहुरिया पिन्हतो आ जब हम आबै छियै घर। ये नहि ये, आब नहि छै एकठिना रह चले। तऽ भी नहि के मन छौ? भीने कऽ दियौ ओकरा। हँ, हम भीन हेबै। तऽ भी नहि के छौ तऽ एकटा काम कर। ए, गेट टेट नहि खुलते एखन, बंद रखू। जो सरपंच साहब के बोला के लाबि ले, पहिले हिसाब पकड़ा कर, तकर बाद गेट खुलतो। एकदम सरपंच साहब एतऽ एतै। तोरा मन मे जे छौ से हम तू बुझै अही छियै इएह ने। विचार के आयल छली कि हम बाहर से एबै तऽ भी नेबै ने, तऽ जो सरपंच साहब के बुला के लाबऽ। एकदम बजेबै एकरा दुनू कोई प्राणी कान के हम भरि देखा दै देलकै छियौ। गामे पर कोई कान भरि देलकै की कोई सिखा देलकै एकरा? बुझाइया बुझलियै ने हमरो। तै, हँ अनंग करै छै। आ यहाँके पहिले से कहै छलहुँ हमे जब कम पैसा पठबै छै खेती बाड़ी अपन जन लगबा के करबाबू अपन देखौआ नहि करतै। चुपू। मुँह तोर खसुआ कहीं के नहि। अहाँ चुपू। बड कथी बजै अहाँ छी। चुपू? कथी चुपू? ई नाक महका कान महका ई गर्दन मग बनेलियै, कतऽ से बनेलियै? हैं? कतऽ से बनेलियै? अपन कमाई के खून पसीना बहेलियै खेत में धान चाउर बेच के। पैसा ओकरे भेजला छलै, चुपचाप रहू। ओकरे भेजला छलै? खेती से कते निकलि जो जाइए। करही बा काम करे ले नहि सकबी तऽ अनकर कमाई के नहि बनेबै तऽ कथी काम करे ले सकै छी? अहाँ तऽ खूब तते आबै छै ने कने मुखिया जी एतो ने भीन कर देतो ने तऽ देखै छियै कतऽ से भफेल हाय आबै छौ गाड़ी जे में। खेत में कहै छी रुक जाय बिया खाय लए तऽ अहाँ चाली धरैया। तऽ किया देबै हमे से? आबऽ दियौ सरपंच। आबऽ दियौ। हे अहाँ सुनू ने। कथी कहै छियै ये? पहिले एकटा बात सोचियौ, खिसिया कऽ दसवा चलि गेलै, लेकिन ओकरे पैसा लऽ कऽ ओकरे कमेलहासँ एखन जे कानमे नाकमे ई गहना जते पिन्हने छियै ओकरे कमेलहासँ ने। देहमे जब घून पकड़ने रहै छै तऽ की करै छै? अनकरे कमायल खा कऽ ढेंग सँ पड़ल रहै छै ने। आइ जे भीन भऽ जेबै तऽ ई सब कतऽसँ करबै? कतऽसँ करबै? कमाबै नहि छी किया? आ अबिते अबिते हमही पैसा मांगलियै? अहीं मांगलियै पैसा। उ पारि देलकै अंगनामे आ यहाँ खेत पर एलै ओकरासँ पैसा मांगि लेलियै। तैं खेतमे ओकरा अहीं ने झगड़ा केलियै। हमे के झगड़ा केलियै ने तऽ हमे नहि जाइ छलियै बिया उखाड़ै लए, नहि जाइ छलियै रोपै लए। हमरा चालीके डर होइए तऽ अपन जन लगा कऽ करतियै। खेतमे नहि अहाँ झगड़ा करतियै, ने उ अबितियै आ ने हम ओकरासँ पैसा मांगतियै। हँ तऽ अच्छा ठीके छै, एतै ने सरपञ्च जी तऽ जे करैके हेतै से हेतै, देखल जेतै बातमे। जो हमरा ओते टेंशन नहि छै लैके। अहाँके कथीके टेंशन यऽ? तऽ टेंशन तऽ हैत हमरा कि हमरा आब घर छोड़ि कऽ जाय पड़त। हँ तऽ नहि, घरेमे बैठल रहू, अहाँके आरती देखायब हमे। तऽ ई दुइएटा धियापुता लग रहबै? नहि, एक सोरे जन्मेबै आओर। तऽ लिअ, अहूँके सएह मन यऽ तऽ हम चलि जायब बाहरे। छोड़ा के आबऽ दियौ गेलै सरपञ्च लग जे करे। सरपञ्च साहब, की कहू, हमरा तऽ आबिते आबिते घरमे बड़का ओल झोल भऽ गेलै। रो तोरा तऽ अबिते देखलियौ रस्तेमे, आ अबिते अबिते कोन विवाद भऽ गेलौ हँ? की कहू, चलू ने ओतऽ हम सब बात कहै छी, रस्ता पेरा की कहब। अच्छा चल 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 चल। मनमे पूरा दुख यऽ हमरा। हम जाइ छलहुँ भोजन करै लए, चलि एला। पहिले हैया भैयाके हम बजबै छियै, बुझलियै? हमर फैसला अहाँ कनि नीक जकाँ कऽ दिअ। भैया गौ, हैया हम सरपञ्च साहबके लाभ लियौ अतिया। छोड़ा सरपञ्च साहबके लाबिए लेलक ये। देखल जेतै जे हेतै से, चलू ने तऽ पहिले। चल। बड़का माथा पैची भऽ गेल छै सरपञ्च जी। प्रणाम सरपञ्च साहब। खुश रह, खुश रह। रे गुजी, ई दुनू प्राणी की सब कऽ रहल छी? हमरा समझ अखने भए एलौ आ भए एलौ तऽ गेलौ हमरा लग, की बात? यौ सरपञ्च साहब। हँ। की कहू, घर पाबिते छै तऽ हम तऽ बुझै छियै गाम घरमे छियै, खेती बाड़ी करै छियै। हँ, से तऽ करै छै। मेहनत कते करै छियै, अखन हम खेते से आयल छियै। ठीके बात छै। एकरा कहलियै, हँ, हँ। बौआ रौ, कनि हमरा पैसा ला हँ से खाद ताद लाबै, खेत आरमे छिटबै, खेतमे जन छै ओकरो दिअ पड़तै। हँ, हँ। ताबा दुनू पर अथी भौजाइ आ दियर जे छै से घरमे बैठ कऽ खो पी आराम कर। अच्छा अच्छा। एतबे गप कहलियै कि हमरा कहै छै एते पाइ भेजै छौ तकर हमरा हिसाब ला। देखियौ झूठ कते बाजि रहल छै। हम कहलियै आइ रौ सब सुन चुप पहिले हमरा चुप बजऽ दे। चुप, हम कहै छियै सब गप। सरपञ्च साहब, हम एलियै कमा कऽ तऽ कमसँ कम कमा कऽ जे एलियै बाहरसँ तऽ कमसँ कम खाय लए पुछतै बौआ नीक छी कि नहि छी, से सब एको बेर नहि पुछलकै। डायरेक्टे कहै छै जे पैसा ला। आ पैसा जकरा हम देबै, एते दूरसँ हम कमा कऽ एलियै, घर दुआर कहलियै बनेने हेतै, फूस फासके घर दुआर छै, आब हम अपनो बारेमे सोचबै, बियाह शादी हेतै, से दुनू प्राणीके मनमे एको रत्ती कुछो नहि छै आ पहिले ही पैसे मांगि लेलकै। अयो सरपंच साहब, हमहूँ हमर छोट भाय छै तऽ हमहूँ ने सोचतियै बियाह शादी अगर कऽ दैतियै, लेकिन एकरा जे हम पैसा मांगलियै तऽ हम ई तऽ नहि कहलियै कि तू हमरा पैसा दऽ दे आ चलि जो। हमरा पैसा दऽ देते, हम बाजार चलि जैतियै, अपन दियर भौजाइ छलै खाय पियै लए दैते, खाइते पीते आरामसँ घरमे आराम करतियै। रौ गुजी, अखन जे एलैया आ तुरत जू तू पैसा मांगि देलही से एते दिन पहिले तऽ पैसा देने हेतौ ने? तऽ दै छै तऽ घरमे खर्चा छै ने। 2-4 हजार के महीना में भेजै छलै तऽ ओ 2-4 हजार से कथी होइ छै? अरे दू मोने चारि हजार भेजै छलैया, तोरा खेतियो बाड़ी होइ छौ तऽ खेती बाड़ी के पैसा चारि पड़ान छी। आ खेती बाड़ी साले साले रौदी करै छै तऽ कतऽ से खेती बाड़ी में उपजै छै? घर जे टूटि गेल छलै तऽ जन लगा कऽ पौल लाबि कऽ एल्बेस्टर दऽ कऽ टाट आओर बना कऽ घर बनेलियै। दूगो धिया पुता जे पढ़ै छै स्कूल मे हँ। तकर खर्चा लगै छै ने, ड्रेस लगै छै ने, तऽ खर्चा आ एकर कतऽ से? कथन छै जे आब हम नमहर भेलियै, ई 10 साल से कमा के दै छियै तऽ कोनो हिसाब नहि छै आ कोनो हिसाब नहि छै तऽ हमहूँ अपना जीवन के लेल सोचबै ने। तऽ वएह कहलियै सर हम भाइके, तऽ कहै छै नहि हमर हिसाब ला। तऽ हम कहलियै तोरा भी नहि के मन छौ ओकर मतलब एते दिन हिसाबे नहि, हिसाब मांगै छी। अरे कमा के दै छौ तऽ हिसाब तऽ रखऽ पड़तै ने। तऽ ओकर मन छै कि हम भिन्न हो। जे हिसाब नहि ने मांगबाक चाही, जे भिन्न भाग रहै छै ओ हिसाब मांग छै, जर मे छै तऽ केना के हिसाब मांगतै? रो सब बात ठीक छै। अरे भाय भैयारी मे कने मने विवाद होइते रहै छै। ई पैसा मांगि देलको चटसिना तऽ कोनो जुलुम नहि कऽ देलकै, आ तू हिसाबे मांगि देलही तऽ कोनो जुलुम नहि केलही। देखी भीने होइके छै तऽ प्रेमसँ भीन भऽ जो, ई अपन बाल बच्चाके पोसतै, तू अपन बियाह शादी करिहा, बाल बच्चाके पोसिहा। अरे भाय भैयारी महीना होइ छै, किछु कहलकौ भौजी नहि ने किछु कहलकौ? भौजी के गप नहि पूछू सरपंच साहब, भौजी तऽ हमरा कोनो दस्ता नहि छोड़लक। की भेलौ? कहै छै अहाँके पोसि पालि देलू, एतेटा हम कऽ देलू। हँ हँ, से सब हमरा कहै छै। देखै छियै झूठ बोलै छै। पोसलकै पाललकै। यानी तोरा एतेटा भौजिए कऽ देलकौ? हँ, ई कहै छै हम एतेटा अहाँ कऽ देलू, जवान कऽ देलू पोसि पालि कऽ। यानी तू तऽ नमहर भऽ गेली, तोहर भाय बियाह केलको रो तऽ कनिएटा से पोसै के मतलब ई अपन दूध तऽ तोरा नहि पिया देलकौ? सएह देखियौ ने, हम भौजी के दूध पी के एतेटा के जवान भेल छियै। नहि तऽ भौजी के दूध तू केना पीबी? अच्छा नहि कोनो बात छै। देखी जर में जे कमेलही, तू जे कमेलही ताहिमे एकरा सबके हिस्सा छै, आ ई जे अरजलकै ताहिमे तोहर हिस्सा छौ। हँ, तऽ सबके मान बराबर छै। तऽ कते कमा के रखने छी से बता ने। हम कमा के रखने छियै। हँ, बुझलियै, एहि दुनू प्राणी के पुछियौ जे हिस्सा दै के लेल तैयार छै। की देखलियै? बुझी हम तऽ कहलियै जते खेत पथार छै, हँ। घर छै, सब चीज में हिस्सा हम देबै। हँ, ओ दै लए तैयार छौ? तऽ हमहूँ दै लए तैयार छियै। तू कते कमेने छै से कह। 50,000 कमा के रखने छियै। अच्छा, तऽ ताहिमे 25,000 दिअ पड़तौ। हँ। तोरा कथी कथी में हिस्सा चाही से बता। बियाह शादी तऽ सब चीज भेलै। हँ, जरे मे। जरे में भेलै। तऽ जरे मे जे भेलै, हँ। तऽ पौष जे देलकै एकरा, हँ, तऽ पौष मे से हमरा हिस्सा चाही। यानी बियाह में जे पोष देलकै ताहिमे से हिस्सा चाही? हँ। किया तऽ बियाह शादी तऽ जरे में भेलै। हँ। ई बात तऽ ठीके छै। देबै। बियाह शादी में जते तू खर्चा केलही, हँ। तो तऽ जरे में खर्चा भेलै। हँ। तऽ पौष के जे छै आ की कहलियै अहाँ? कहलियौ कि दूध के दूध पानि के पानि कऽ दियौ। हँ हँ, हमरा सन के सरपंच रहतै तऽ हँ। दूध के दूध आ पानि के पानि हेतै ने। हँ, तऽ पौष देलकै जड़ में तऽ पौष में हिस्सा भेलो। हँ। और किछु छौ जड़ में? हँ, बहुते चीज छै। की सब छै बजमा तऽ ने। बियाह मे पलंगड़ी देलकै ने। हँ हँ, तऽ पलंगड़ियो मे से हिस्सा लेबै। अच्छा अच्छा, बियाह में पलंगी देलकै तहू में से हिस्सा? हँ। अच्छा, की रौ, स्वीकार छौ ने? स्वीकार छै। चल, स्वीकार छै। और ई दुनू गोरा के जे छै से हँ। जरे मे धिया पुता भेलै। अच्छा। तऽ हमरा धिया पुता मे से दुनू धिया पुता मे से एकटा धिया पुता के दिअ पड़तै। अच्छा, यानी बियाहे में भेलै, तू बाहर कमेलही, मेहनत केलही तऽ ओतौका मेहनत के हिस्सा भेलै, आ ई घरे में मेहनत केलकै दुनू प्राणी तऽ दूटा धिया पुता भेलै, तऽ दुनू धिया पुता में से हिस्सा चाही। हँ हँ। की रौ? कहि रहल छै यौ सरपंच साहब, धिया पुता में तक देखलियै हिस्सा हेत? रो बात उचिते ने कहै छौ। ई जे बाहर में कमेलकै, दिन राति मेहनत केलकै, तऽ जे मेहनत केलकै से हिस्सा भेलै, आ तू घर में जे मेहनत केलही दुनू प्राणी ताहिमे हिस्सा देबही ने? अखने कहलकै ने सब चीज मे हिस्सा देबै हम। हम खेत पथार जते अरज देलियो ताहिमे हिस्सा देबो कि हम जे छै धिया पुता मे हिस्सा देबो, कनिया मे हिस्सा आ देबो? ई जे कमा के भेजलकै से खेलही तब ने दुनू प्राणी मेहनत केलही। अगर कहे के मतलब छै जर में बियाह केलिए तऽ ओहो में जर में बियाह केलिए, दुनू धिया पुता में हिस्सा चाही। हँ, जर मे बियाह केली तऽ दुनू धिया पुता मे से एकटा या तऽ बेटी दऽ दे या बेटा दऽ दे, आ जरे मे बियाहो भेल छौ, कनियो मे से हिस्सा हमरा चाही। रो भाई, कथी बजै छी रौ? मारे वाला छै सरपंच साहब यौ। अस्थिर अस्थिर, अहूँ सब आयल छियै, बात तऽ ठीके कहै छै ने? बिल्कुल ठीक कहै छै सरपंच साहब। है केना के ठीक कहै छै? केना के अहीं सब अखन बात देखियौ करलियै? ये, अहाँ एक तऽ मिनट, मिसाल एक लेतियै। मिनट सुनू सरपंच साहब, हम ने ओकर छी हँ हँ, आ ने हम ओकर छी। की भैया, हमर उचित बात सुनै अहाँ कोनो फूसि कहबै कोनो? अखन कहै के मतलब इहे कहलकै सब चीज में देबै जे जड़ में जते भेलै ताहिमे से हिस्स देब तऽ जड़े में ने बियाह केने यौ। ई तऽ ई नहि छै कि ई बड़ी गो भऽ गेलै ताहिके बाद एकरा सामनेमे ने अहाँ सब बियाह केने छै बराती तऽ हमहूँ गेल छलहुँ हँ रौ एकटा गप कह हँ दुनू भाय तऽ कनिये दिन के जेठ आ छोट छी हँ बियाह जे तू केलही तऽ बियाह मे मार्केटिंग के केलकै हमर भैया केलकै तोहर भाय केलकौ आ बियाह मे जे छै गाड़ी घोड़ा सबटा देखरेख के केलकै हम ही केलिए वएह केलकै सब तू ही केलही हाँ आ बियाह मे जे तू बड़ बनि के गेलही तऽ ई ई कोना गेलै लोकना बनि बनि कऽ कऽ। लोकना बनि कऽ तऽ तोहू मे बराबर के मेहनत केलही हँ ओना से कनिया के लऽ के एलही तू कनिया के लऽ के घर मे रहलही ई चलि गेलौ बाहर हँ ई 5 साल 5 साल भेलो बियाह के 5 साल 5 साल बाहर मेहनत केलकै से कमा के भेजलको तऽ कमाई के दुनू प्राणी खेलही ई बाहर मेहनत केलकै तू घर में मेहनत केलही तऽ दूटा बच्चा भेलौ हँ ओ घरे के मेहनत छियै घरेके ने मेहनत छलै तऽ दुनू बच्चा में से एकटा दऽ दही एकरा तऽ ठीक छै हम एगो बच्चा तऽ दऽ देबै एकटा बच्चा देलको भेलौ ने हाँ भऽ गेलै आब किछु नहि ने चाही केना नहि चाही आब की चाही एकटा चीज तऽ एखन बाकिए छै की आब बाकी रहि गेलौ आ बहु में हिस्सा चाही ने ऐ कथी में हिस्सा चाही तोरा आ बैसू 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 कथी में बैसू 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 देखियौ। अखन हम देखियौ पंचायती सरपंच करै छियै साहब, तऽ बैसू छूटै ने नहि केना? बैसू ने औरत से मुंह नहि लगाबी स्थिर रह ने हम छी ने हाँ हाँ तऽ मानि ले बेटी एकटा दऽ देलही किया देबै बेटा बेटी पाँच के साल किया देबै 5 साल जे छै तू घर में मेहनत केलही हँ ई बाहर मेहनत केलकै तऽ आब 5 साल तू बाहर मेहनत कर हँ आ ई घर में मेहनत करते दूटा बच्चा भऽ जेतै तऽ अपन बच्चा लऽ कऽ रहि जेतै ऐ ई उ पंचायती नहि सरपंच माने की वला केना नहि हेतै ऐ सरपंच के भगा ई कोन मार ए, दे। ई उतर कोन छै? ए, छोड़ दियौ छोड़ दियौ ऐ, ये सरपंच छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ ए, छोड़ दियौ रौ, ओकर कनिया तऽ बड़ मुँह छै रौ सरपंच जी सरपंच अहाँ जाउ अहाँ जाउ अहाँ जाउ भागल जाइ। मुँह पर भाग भऽ गेल अहाँके छोड़ दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ सरपंच साहब छोड़ दियौ खसुआ सब कहीं के नहीं तन पंचायती आ ये करे ने आबै छै। सरपंच के बोला के लाबै छै आँय हम गेलियै बहुओ बोलबै के लए तऽ सुनलियै हिस्सा ओकरा होइ छै। रास्ता मे सिखा पढ़ा देने हेतै बाप में हिस्सा होइ छै वएह पढ़ा देने हेतै सरपंच के लाबै बेर मे हमरा बेटी मे कहै बेटा छै मिसा ने, दे मुंह दुबरा के सात गो भौजा होइ छै तकर पैर भऽ गेलियै बुझलियै ने अपन बहू के बाँटि दियौ दोसर गोरे संगे। आबऽ दियौ छोड़ा के आब भौजा एकटा नहि हिस्सा खसुआ देबै के हम। एकटा हिस्सा नहि देबै हम आब चलू घर